मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके महिला हस्ताक्षर श्री उषा किरण खान। उषा किरण खान कोनो परिचयके मोहताज नहि छथि। ई मगध विश्वविद्यालयमे रहथिन, विभाग इतिहास विभागके विभागाध्यक्ष रहथिन आ ओहिठमासँ जे छै से हिनकर सेवानिवृत्ति भेल छलनि। हिनकर एकटा रचना सङ्ग्रह हमरा भेटल, काँचहि बाँस। काँचहि बाँसमे सँ आइ एकटा रचना राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै चिनवारक दीप। बड़ा सुन्दर रचना छै, बड़ा सारगर्भित रचना छै। रचना छै छोटे, परञ्च रचनामे बहुत किछु बात, छोटे रचनामे बहुत किछु बात कहलखिन हँ। ताहि लए कऽ सब गोटासँ आग्रह जे रचनाके स्किप कए कऽ नहि, सम्पूर्ण रचना सुनब आर अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करायब। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई रचना चिनवारक दीप। समस्तीपुरमे गाड़ी बदलि महेश्वरी सरिया कऽ बैसल। घर आब बेसी लग आयल जाइत छै। 4 टीसन आर छै, फेर तऽ टीसनसँ 1 कोस जमीन हेतै। 4-5 गोटाके हेत छै, बौआइत बौआइत गाम पहुँचिए जेतै। 8 दिनका दिन छै, की सब करतै? एह, करक की छै, सबटा वस्तुजात तऽ कीन नहि जाइत छै। नवका अटैचीके राग तर नीक जकाँ दाबि लेलकै। डिब्बा महक सबटा यात्री तऽ भरि दिनक चिन्हले जानल छै। भतीजीके बियाह छै, से गाम जाइत छै, ओ अगिले टीसनपर उतरि जेतै। ताहिसँ बगलवला बाबू कोनो लड़िकाके उद्देश्यसँ पटना गेल छलैक आ गेट लग ठाढ़ बाबू भारी गुम्मा छैक, टोकलोपर नहि बजै छै। कोन टीसन जेतै, की करतै, एको बेर मुँहपर मुस्कियो नहि एलै, ठोरो नहि पटपटेलकै। बाप रे बाप, एती काल धरि जँ हम चुप रहि जायब तऽ मुँहे फटि जायत। गे दाइ, मोने मोन विचारलक महेश्वरी। महेश्वरी गे दाइ, मोने मोन विचारलक। मोन भेलै कहै, हौ बाबू, निमनसँ बैठू ने, हवा नहि लगैए। मुदा चुपे रहल, किया बाजत। महेश्वरीके घरवला एकटा कुमारि आ एकटा बियाहल बेटी लऽ कऽ गामेमे रहै छै। जवानी समयमे ओ रिक्शा चलबैत रहै आ महेश्वरी दाइके काज करैत रहै। सुखसँ रहए। ससुर मुइलै तखन जमीनक बँटवारा भेलै आ बीघा बीघा डेढ़ेक एकरो एकरो हिस्सा भेलै। ससुर जा जीबै छलै, एकटा खुदिया नहि पएर लागऽ देलकै। नवकी बहुक सङ्ग सभटा जमीन लऽ कऽ आतरि चातरि भेल रहै। मुइलापर ओहो नवकीके एकटा बेटा आ महेश्वरीके बीचमे जमीन बटेलै। जमीनके मोहसँ भदइ कामैत गाम नहि छोड़ैत छल। एकटा बेटीके बियाह तऽ पहिने केने रहए, दोसर बेटीके बियाह सरंजाम जुटबऽके लेल महेश्वरी गाम छोड़ि पटनामे सेवने अछि, पटनामे रहैए। पटना मारि इतियोत पितियोत पटनामे मारि इतियोत पितियोत भाय बहिन सब रहै छै, तकरे सङ्गे रहै छै। डेरामे चौका बर्तन करैत अछि महेश्वरी। हे गे बहिन, अपन अपन सामान सब ठीकसँ रखिहँ। आब गाम जाइवला गाड़ीमे ने बिजली छै ने बत्ती। सङ्गबे भाय कहलकै, ठीकेसँ हइ हमर सामान? महेश्वरी आर धोकड़ी घोकड़ी लगा लेलक। हँ हँ तऽ से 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 तऽ सहिए, दोसर भाय बजलै। रे बाबू, गरीब आदमी छी, डेरामे कमा कमाके जमा कयली है सभे सरजाम, के लेत हमर सामान? की सब सामान? तोरा सबके तऽ बेसी लगै छऽ नहि? सामनेवला बाबू पुछलथिन। यौ बाबू, हमर जे जमाय हइ ने से दमकलके मिस्त्री हइ, तनी मनी जमीनो जाल हइ मरदबाके, से ओकर मुँह बड़का गो हइ, घड़ी, साइकिल, रेडियो, लत्तो कपड़ा खूब खूबसूरत चाही। लत्तो कपड़ा खपसूरत कहै छै तऽ देबही से सब? दोसर यात्री पुछलथिन। हँ सरकार, एगो मेलकिनी हइ से हरदम दिल्ली जाइत रहै छै, कल पुर्जाके कारबार छै, ओकरेसँ घड़ी आ रेडियो मङ्गबेलियै पटना से, आधा दाममे हो गेलै। वाह, तखन तऽ लेलहक सामान। तऽ ये सरकार, एगो मेलकिनिया है मरवारिन, तऽ ओकरा बक्सामे कोचल है रङ्ग बिरङ्गक सरिया। उहे हमरा एगो जरीके काम कयल साड़ी देलक, पियर टू टू। हम कहली जे होली दशहराके साड़ी नहि दू, नहि दू, ई साड़ी रहऽ दियौ, ई विध होइ छै। आ बाँकी मलकिनिया सब सबसँ साड़ी ले लेके रखने रही, से सब ले कऽ हम जाइ छी गाँव। बेटीके सठुआके नह परबा हइ आ लड़काके कपड़ा से तऽ किनने हेबहक? बाबू जिज्ञासा रस्ता कटबाक साधन सेहो छलनि बाबूके, तैँ बार बार ओकरा पूछि रहल छलखिन। लड़काके कपड़ा कीन लेलियै, बेटीके लेल एगो पायल आ बाला चानीके किनलियै, बड़ा महग हो गेलैए। दरबज्जा लग ठाढ़ अरुणक कानमे सभटा पड़ैत छैक आ कनपट्टीपर घम धम धम होमऽ लगैत छैक। आइ 3 वर्षपर गाम जा रहल अछि अरुण। आइ 3 वर्षपर गाम जा रहल अछि अरुण। बाबू बीमार छथिन आ बहिनक दुरागमन हेतै। बाबू बड़ कलपिकऽ लिखने छथिन आबऽके लेल। सरंजाम ओरियान कऽ लेने छी, खाली घड़ी आ रेडियो तोँ नेने अबिहक, से बाबू लिखने छलखिन। अपना जेबीके टोलक अरुण। मात्र 150 टाका छै। एकटा निसास छोड़लक। गाममे बी ए पास कऽ कऽ बैसल रहए तखन बाबू केहन-केहन कटुक्ति सभ कहि कऽ मोन बताह केने रहथिन। एतेक लोककेँ नोकरी भेटै छै कि नहि? एकटा हमरे लाल छथि अजगुत। गाममे बाप कमेनिहार रहए तऽ नोकरीके कोन काज? अरुण सभटा बर्दाश्त कऽ खेत-पथार जाइते रहल। एकेटा पुत्र रहथिन। बुझैत बाबू स्नेहसँ कहैत छथि। हुनको तऽ लोक प्रश्न कऽ कऽ बताह केने रहैत छनि। कनियाँक दुरागमन भेलापर अरुणकेँ कटुवचन अखरय लगलनि। बाबू दिनानुदिन बेसी कटु भेल जाइत छलथिन। माय सेहो थारी सङ्ग पहिने उपदेश, तकरा पाछाँ उलहन आ आब गारि परसऽ लागल छलखिन। माइयो गरियाबऽ लागल छलखिन। बेरोजगार बेटाके केओ नहि देखऽ चाहै छै। तखन अरुण हारि कऽ गाम छोड़ि देलक। 3टा ननदि सभक बीचक एकटा भाउज अरुणक कनियाँ नैहर चल आयल छलीह आ एम्हर एम्हर ओम्हर एड़ी घसैत अरुण कोनो खानगी व्यापारीक ओतऽ टाइपिस्ट भऽ गेल छलाह। कनियाँ सेहो सङ्गे रहऽ लागल छलखिन। 6 मास पहिने कनियाँके एकटा बच्चा नष्ट भऽ गेल छलनि। ओ अत्यन्त रुग्ण भऽ गेल छलथिन। अरुणक सीमित आमदनी ओहीमे स्वाहा भऽ जाइत छलनि। कतेक पाइ हथपेँच भऽ गेल छलनि। दुनू प्राणी मिला कऽ कमैली। हे बाबू, तखन बेटीके आइस साँठ राज करै छी। की बड़का-बड़का लोक करत अइसन साँठ राज? महेश्वरी जोर-जोरसँ बजै छल आ अरुणक कानमे अपना कनियाँके कुहरनाइ धमकऽ लगलनि। कोनो काजक नहि छथि। अरुण मोने-मोन विचारऽ लागल। गामक साधारण घरक बेटी छथि, मुदा दू व्यक्तिक काजो नहि सपरै छनि। मोने-मोन खौंझा उठलनि। खौंझा उठलनि। फेर विचारऽ लगलाह, एहिमे हुनकर कोन दोष? जेहन शिक्षा-दीक्षा भेटतनि तेहने ने बुद्धि अकिल हेतनि। बिसरल भटकल कतहुसँ कहियो कोनो चिट्ठी अबै छलनि। परसू चिट्ठी भेटलनि बाबूकेँ तऽ बड्ड अचरज भेलनि। क्षणहिमे अचरज बिला गेलनि। छोटकी बहिन प्रमिलाक दुरागमनमे बच्चा आ कनियाँकेँ बाबू बजौने छथिन। संगहि रेडियो आ घड़ी नेने आबैके अनुरोध सेहो कयने छथिन। अरुण पत्र पढ़ि कऽ चिन्तित भऽ उठैत जाइत अरुण पत्र पढ़ि कऽ चिन्तित भऽ उठलाह। कतऽसँ ओ फरमाइश पूरा करथिन? ई पहिले पहिल बाबू मुँह फोलि कऽ किछु मङ्गलनि अछि। की करबैक? पत्नी सारगर्भित विचार प्रकट कयलथिन। हुनका मङ्गबाक आवश्यकता की छलनि? अरुण कहने रहथिन। तेँ ने आब भेलनि अछि तऽ मङ्गै छथि। जइयौ हँ सर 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 सरजाम सेहो करऽ पड़त, कहलथिन पत्नी। अरुणक सब किछु पार अरुणक सब किछु पार नहि लगलनि तऽ अपने पेटीसँ हँ नुआ बाहर कऽ ननदि लए देलथिन आ नोर पोछैत विदा कए कऽ देलखिन। लोक की कहत? अन्तिम ननदिक दुरागमन छल। भरल कण्ठसँ ओ बाजल छलीह। की कहत? हम नहि लऽ जायब। हमही जाइ छी, सएह बहुत करै छी। डपटि नेने रहथिन अरुण हुनका। आ 150 टाका जेबीमे लेने जाइ छथि। जिद्द करथिन तऽ अपना हाथक घड़ी दऽ देथिन। आर की? लोक लोक की कहतै? गामक लोकके सोझाँ कोना मुँह देखौथिन? ई साधारण दाइ खवासनी घड़ी आ रेडियो नेने जाइए। मुदा अरुण की करतै? एकर पत्नी तऽ परिवारमे दाइके पाइ बचौतैक ताहू जोगर नहि छैक। बाबू गामे रहऽ दितथि तऽ की कोना रहऽ दितथि? लोक की कहितनि? फेर वएह गाम समाजक लोक आ लोकापवाद चारू कातसँ घेर लैत छनि। बी ए पास कऽ कऽ गाम गाममे मे घुरला बी ए पास कऽ कऽ गाममे घरुल्ला बनल छथि आ लएह रहऽ नगरमे करऽ नौकरी। एकटा बेटा, माय बाप कतहु, अपने कतहु। एहिबेर तऽ बाबूके चिट्ठीमे स्वर बड़ कमजोर सन बुझना गेलनि। रुग्ण छथि, आब होइत हेतनि बेटा सङ्गे रहए किंवा बेटेक सङ्गे हमहूँ रही। महेश्वरीक गर्वोक्ति सुनि सुनि कऽ अरुणके खौंत उठऽ लागल छनि। एकटा निम्न वर्गक एकटा महिला जे चौका बर्तन लोकके कए कऽ आ ओ अपना बेटीके बियाहके लेल ओ पायल, घड़ी, रेडियो सभटा लऽ जा रहल छै, परञ्च अरुण बुते एगो रेडियो आ एगो घड़ीके व्यवस्था नहि भेलै। इएह कथाके जे छै से अहाँके थीम छै। एहि थीमपर मे लेखिका कथा लिखने छथिन। महेश्वरीके गर्भोक्ति सुनि सुनि कऽ अरुणके खौंत उठऽ लगलनि। दृष्टि महेश्वरीके राग तरमे दाबल अटैची पर जाइत छनि। नव ललौन अटैची, चमकैत हैंडिल एम्हरे छैक, ओहिमे घड़ी आ रेडियो छै, चानीके पायल आ दोसर वस्तुजात सब छै। के जाने, ई सब बड्ड चालाक होइत अछि, विचारलनि अरुण। फुसिए ढकि रहल अछि कि छओ छओ डेरामे काज करैत छी। खाली फाजिल गप। जरूर ई चोरौने जाइत छै, कहुना लऽ जाइ छै। अरुण तऽ कहुनो नहि नेने जाइत छथि। अपना आपपर आत्मग्लानि भेलनि अरुणके। गाममे माय बाप आ बहिन रस्ता तकैत हेतनि, रस्ता तकैत हेतनि रेडियो घड़ी आ कनिआँके कोनो गहना, गहनाके रस्ता तकैत हेतनि जे अरुण औता आ सभटा दुःख दूर कऽ देता। स्वर तऽ तेहन रहनि पिताके पत्रक। एकटा छोट सन स्टेशन आ तकर बाद अरुणक दृष्टि महेश्वरीके अटैचीके हैंडिलपर पड़लनि। एक झटकामे अटैची घीच तेज होइत गाड़ीसँ अरुण उतरि कऽ पड़ा जाइत तखन की? विचारैत काल शरीरमे रक्त तेजीसँ दौड़ऽ लगलनि। स्टेशन परसँ गाड़ी ससरऽ लगलै। अरुण अझक्के अझक्के अटैची घीच लेलथिन। महेश्वरी मुँह बौने रहि गेल। छी, ई की करै छी हम? एकटा चौका बर्तन करऽवाली स्त्रीके सामान चोरबै छी? ई विचार मोनमे आबिते अरुणक आगू बढ़ल पएर ठमकि गेलनि। मुँह बौने महेश्वरी आ आगू बढ़ैत ओकर संगबा अन्हारमे तकिते रहल आ अरुण अटैची महेश्वरीके कोरामे पटकि एकटा खाली हँसी हँसऽ लागल। ओहिठाम बनावटी हँसी देखियौ। एह, हम तऽ तोरा ई बुझबैके लेल अटैची घिचलियौ जे खाली बातपर नहि रह, सामानक रक्षा सेहो कर। हे बौआ, हमर तऽ जीए हाथ हेरा गेल, बड़ा कठिन कमाइके हइ, महेश्वरी कँपैत स्वरमे कहलकै। नहि नहि, डराइके बात नहि छै, बाबू देखतै सुगन्ध, हँ बाबू देखतै सुगन्ध लगै छथिन। नहि नहि, डराइके बात नहि छै, बाबू देखतै सुधङ्ग लगै छथिन। हँ ठिसियाएल एकटा सङ्गबा बजलै महेश्वरीसँ। अपन अशुद्ध मोनपर संस्कारी शुद्ध मोनक विजय बड्ड सुखगर लगलै अरुणके। जाड़ोमे पसेना पसेना छुटि गेलै, तरहत्थी भीज गेलै, कण्ठ सुखा गेलै, मुदा माथ एखन खाली छलै, एकदम शून्य, किछु नहि छलै। गाड़ी दोसर स्टेशन लग आबि गेल छलै। पुक्की पारऽ लगलै। अन्हार दिस तकैत अरुणक आँखि एकटा खोपड़ीके चिनबारपर चल गेलै। हँ, चिनबारपर दीप जरै छलै। तऽ बेस श्रोतागण, आइ श्रीमती उषा किरण खान हिनकर एकटा रचना रखलहुँ हँ, चिनबार पर के दीप। ई रचना केहन लागल अहाँ सबके? एहि रचना परमे सब गोटा सोचबै। दूटा वर्गक, एकटा एकटा तऽ सर्वहारा वर्ग जकरा कहै छियै, किछु कए कऽ अपन पैसा कमा लै छै, ओ महेश्वरी छलै जेकि पटनामे रहि कऽ दू चारि गो डेरामे अपन ओ बर्तन मजै छलै आ ओहिसँ ओ कमाइ छलै। आ ई अरुण बी ए पास केलाके पश्चात टाइपिस्टके नौकरी करै छलै, मात्र 150 रुपैआ लऽ कऽ जाइ छलै। तऽ एहिपरमे ई कथा लिखलखिन हँ। कथाके पूरा सुनब, सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। आ दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।